हेलो कथी तोरा माय खेत में काम करी हाँ आय आई आलू के चटनी आ रोटी पका देलकी तो माई कुछ ला के देती तब ना हम बना के देबै कि हमें चल जाओ बाजार आए देखो देखो चढ़ के बजी देखो कितना चढ़ के बजी है सार ऊ चढ़ के नहीं बजे तू बजी चढ़ के हम चढ़ के बजी हाँ। ओ बुढ़बा तोरा कुछो नहीं पता हो ई हमरा सब दिन सिखबित रही कथी तोहर माई एहन हो खराब हो जेहन से करबित रही हो कन्या सही जगह पर बुझली ने कन्या- तू अल्टर जगह पर छा तोहर मतार के तू अभी तक चिन्हे छी केहन से आयो हम माई के नीचे हमर माई तो साक्षात देवी भगवान अरे सार देवी सार वन देवी के लात मार के घर से बाहर निकाल ए, माई के बारे में ई सब बात खोई बात खोई कर रही है सार मतार के बड़ पछलर छी तू ने चलो तो से निकाल निकाल हम निकले छी निकाल निकाल तोरा निकाल सार कन्या तू टेंशन नहीं ला तू अपना जगह पर सही छ अगर ये कथू कोई करता तो तू हमरा कह ओकरा सबके देख लेबे हम रह तू घर में हे भगवान केहन घर में हमर बियाह भ गेल हमर घरे वाला उलबुका है केकरा हम कथी कही माय गॉड ए भौजी आ बुढ़वा ना खराब खराब बात बजै छलो तोरा दिया हमरा दिया हाँ मारे झगड़ा लगबै छलो आ भैया जे कहै छलियै ने तऽ भैयो के पिटलकै बाप रे बा कुत्ता बिलाय जकाँ मार करे है आ आलू खड़ा काल में बज्जर गिरल है चल तऽ कनी देखै छियै चल तकरा सबके पाँख जनमि गेलैया कतऽ जाइ छी आइ रे कथी सब भेलै घर में रा दो कथी कहियो बुढ़वा ना हाँ। कनिया के मन बढ़ा देने हूँ का मन बढ़ा देने है अब बुढ़बो के मन बढ़ गेल हूँ हम दुनू के मन नीचा कऽ देबै से बुझि ले आ देखियो हम जे कनिया कुछ समझाबै छियै हाँ। डांटी छी मारी छियै तोरा बारे में कुछो बजी तब तब बुढ़वा फटाक तोरा एक्शन लऽ लिहौ देखियौ बुढ़वा के ओ पावर हैं कोनो बात नहीं बेटा तो ये आलू कोर हम जाइ छियै फरियाबऽ लए माय गई हाँ। खा के है की ठीक है चल वही बा जा ना तू तो आरो ढाई लोलो कोनो करम के नहीं छी बहुपसा हे हम नहीं छी बहु पस्ता छोड़ छाड़ के हम चल जो चुपचाप बुढ़बा ना बुढ़बा पछलो रही ओकर हम नहीं ई चढ़वा बंठवा जहिया से एकरा पिट्ठी पर हाथ देलक तहिया से हमरा बेटा के को बात नहीं मानैया कोन साँय एकरा पिट्ठी पर हाथ देने गए धोछिया ही गए बेट खाओ की के बेट निकल बाहर निकल कैला गाय बजै छी कथी तू हमरा बारे में बजै छै गाय हम कैला कुछो बजेब अहाँ बारे में कुछो न बजले हा हां माय गई। देखू हे साउस खराब है टांग हाथ तोड़ देबो तोरा गाय साउस छी ना त साउस के लिमिट में रहो बुझलियै कथी माथा मुँह पर चढ़ा लागल के बाजबे। कोशिश नहीं। मुँह लागल बाजबे अहाँ ठठुआ दर कथी बुझै छी आय कमजोर छी हम आय मारबे हमरा मारबे हमरा गाय मारब त नहीं लेकिन हमरा मारब त हम धक्का ध सकै छी ये धक्का तो देवा वाली भ गेल आय साँझ के धक्का हम सहबे नहीं केली आ पुतहुआ के धक्का हम सहब आय पेड़ के रखने छी से बुझै छी हमरा साय के मोहि के रखने छियै ये आय तोहर साँझ के हमर बेटा अपना बेटा के छी रखने ना ये हमरा मारू नहीं कहि दै छी कथी बुझलियै करे पूजा करिया आरती हम उतारिए जाइ छी अपन नैहरा जाइ छी अपन नैहरा हमरा साय के बहु बनि के रहबियै अहीं कैला कैला निकल ना पहिले निकल ना टंगरी तोड़ देब अपने मने टंगरी तोड़ देब अपने मने हम मार हाँ। खा के रहू हाँ मार खा कर रह मार खा कर रह भीख मांगा बेटी कहीं हाँ के भीख मांगे के बेटी छी त देख छी के रोके हमरा जाय तो तो निकाल पहिले केना ने रोके छै तो देखिया ही आय बुढ़िया के बात कथी बुढ़िया बूढ़ भऽ गेलै तऽ दूर गेलै आय ये देलक नजर पर ठीके ने रहैया आ मसर आय आय हम रुक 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 कहि दै छी हमरा नहीं रोकू कैला ने रोकिया कैला रोकबै आय झगड़ा भेलो तऽ तू भागि जेबे हाँ त कथी हाँ, चुपचाप घर ऐला कथी मर जाओ मर खाइते खाइते कथी के मारल कौआ हे जाओ गए लकवा वाली गए ये कते दम भऽ गेलो तोरा गए गए लकवा वाली नहि छोड़बै जाय नहि देबै जेबै जखने जतै तऽ बुढ़वा हमरा पाँति पाँति दगतै घेर लै छियै रास्ता नहि हम रहबै एहि घरमे। गए भैया कथी के बेटी कतऽ छै गए गए घुरता गए गए घुरता गए रुक गए गए रुक रुक घुरता गए हम त नहीं छी रहऽ वाला एहि घरमे कतबो कुछो कर कतऽ जाइ छी कनिया कतऽ जैती जाइ छी हम अपना नैहरा कैला कथी भेल ग हमरा घर में रहती उ हमर साई के बहू बन के हम दूसरी मोटकी याय गा घुरता देख देख भाग गेलै भाग गेलै है रोक रह कैला नहि है कैला हम रोकियै आँय अहाँ तऽ कनिया के झगड़ा करैत रहै छी तऽ नहि चलि जेती तऽ भागे कथी चलि गेलै देवी बना के मूड़ी पर रखिएगा भैया कथी के बेटी सब ओतबे सिखबै छी हाँ, तऽ सिखबै भागि छी। जेतै अखनी नहि रे भागे ओकरा चलि पकड़ के जाउ, तऽ लोल पकड़ के चीर दितियै गा एक बाप के बेटी छ त घुर के ताक गए ये रुक गए गए ना मार सके गए एक बाप के बेटी छ 17 बाप के बेटी हेबे त तो या ना रुक ले रुक ले रुक ले रुक ले कह दै छी हमरा छोड़ दू हमरा शपथ घुर के चल हमरा घर में धान चाउर के कमी नहीं हवा की नहीं हो तो चल बियाह करा के को बाप चल हमरा घर चल हमरा चल। रास्ता नहीं रोक केर बे निकालियो भैंसी गए घुरबै त नहीं है कोन पाप लागल जे हम रुका गाय पड़ देलियै गा रुक ना गए नहीं रुकते मौगी फेर बुढ़बाई हमरा न कदहिया मारते कनका बोली के लऽ कऽ हम खट्टा पड़ि जाइ छी आइ बुढ़बा नहीं छोड़तौ हमरा काका हाँ काकी के एक रत्ती चाल स्वभाव ठीक नहीं है तब कथी कहियो बौआ हम अपने परेशान छी एको रत्ती काकी के नीक कही गांव समाज के लोग हैं ओकरा कहे कथी जे बेटा के मन मोहि के रखने आ पुतहु के मारे दुख दे कहता एना कतौ भेलैया रौ, कतनो ओकरा मारै छी समझाबै छी गारि बात दै छी तैयो सार बेटी समझबे नहि करै की जाने गेलै ओकरा दिमाग में की भऽ गेल है कहता दोसर घर के बेटी के बियाह शादी क के लेने है ओकर घर वाला मार दी त चलते साउस भ के मार दी त बढ़िया बात है केना बढ़िया रहतै वएह समझाबै छी नहि समझ काका अहाँ एहन बैसल छियै यहाँ घर में तऽ लहेब भऽ गेल वाला कथी भेलै काकी नहि कनिया के बड मारि मारलक भगा देलक कनिया आगा आगा जाइ है आ काकी पछा पछा दौगै है अच्छा ठीक है कनिया आगा आगा जाए आ बुढ़िया पछा पछा दौड़े ने हाँ ओकरा अगाड़िए से हम घेरबै कनिया के घर में रखबै आ ओहि सार बेटी के घर से बाहर निकालबै छोड़बै नहीं आई भगा दू काका हमरो के हाँ जा तोरे बहुते हेतौ उ काम हमरा बुते हेतै तऽ तू कस कर हैं नहीं तू अपन काम कर गा ना केना करे है के रुक ना गए देखी ना देखी ना के तहु तऽ हमरा दू बजरा मारबे के ले गए के रुक ना गए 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 रुक ना गए हे हे बेटी ने हे सुन ना हम जे मारलियौ एक थप्पड़ मारलियौ ना अब तो हमरा दू बजरा गिरे ले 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 एक थप्पड़ दू थप्पड़ तहु मार ले हम केना मारू से हे तोरा मार में बुढ़वा के मार में फरक है बुढ़वा हमरा वो छै ने कह देत हमर साई के बहुत छी जब नहीं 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 हे माता छी हे एना नहीं करो बाबू ने दुलरी बेटी हाँ रह दियो हे पटला के बेटी नहीं यहाँ हमर बेटी छी रुक जा हे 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 भाई हे ये कथी के नाटक भऽ रहल है आय अच्छा नहीं कनिया अरे कथी के नाटक भऽ रहल है आय नहीं कुछ क्या ये हाँ ये नहीं यहाँ चौक दिशा कथी करो आयल छलियै तोरा दुनू के नाटक देखैले हम अगाड़िया से घेर लियौ ओहन काम नहीं कहाँ नाटक से करै छै बाबू हे हे साहब तू कतौ झूठ बाजि ले लेकिन हमरा लग झूठ नहीं बाजि सकै छै कुछो नहीं भेलै या पुछियौ ना कथी भेलै सुनू ना कनिया बाबू हम जाइ छी अखन नहीं, जाइ ले। अब एहि घर में हम नहीं रहबे तू रहबो हम लेकिन ई नहीं रहती कैला चार चोरी के मार करे हतै पैसा कामो करे पड़े हत केहन छै तो साल 50 दिन समझलियो घर में लोहा लड़ाई नहीं कर नहीं कर तैयो घर में सुन सुन हम लोहा लड़ाई नहीं केलिए कुछो नहीं एक थप्पड़ मारलिए या से हमरा दू बेर पटक देलक भान्ने तू दोसर के बेटी के मारबही तो तोरा कथी छोड़ देतौ छोड़ देतौ बाबू हम अहाँ के नहीं कहैत रहै छी दिन राति हमरा मारैत रहे जन्हर से अइते तेन्हर से थपरे थपरे मारते आ बेटा के खाली चढ़बैत रही हे कथी है तोरा सबके कथी हो तू जाके मार दै छी तोर बेटो जाके मार दौ कथी ई ढोलक के तऽ सब जाके बजा दै छी आय गोर लगै छी हम कुछो नहीं केलिए या उनटा फंसा देलकै फंसा हमरा। देलकौ। कन्या तू जेनहर से एलह तेहनरे जा हम देख लेबै एकरा तू जा ठीक है बाबू जा कहाँ जाइ छी तू एनी चल एनी जा ना सुनू ना गोर लगै छी नहीं मारू ने नहीं मारतौ ये कन्या जाइया गई ये गलती नहीं करै छियै आइ दिन से कान पकड़ै छियै हाँ कोनो गलती हम नहीं करबै हमर बेटा जे मार मारे है ओकरा कुछो करे है ओकरो नहीं कहबै नहीं हाँ। पुतहुआ के कुछो कहबै ए अभी हमरा तू फुसलाबै छी केना तो के मान जेतै तऽ हमरा घर में लऽ के जेतै आय कैला एहन बात है आ, तोरा की बुझायो तो सब बारी माफे करने जेबौ आय गोर लगे सुन सुन हमरा नहीं एना भगा देखै छियै 40 साल बियाह के भेल 29 साल तऽ हम नहिरे ओगरने छलियै अबै छलियै छुट्टी पाबनि तिहार ताहिमे एक बरस ओ तऽ अहाँ लगमे बितैला एखनी भगा देब तऽ लोक कथी कहतै बूढ़ पुरान भऽ गेलै तैयो साँइ भगा देलकै हे गोर लगै छै तब तोहर करनी पहिले लोक जानतो तब न कैला भगवे ने भगवे से छो न चुप सबके हराबे चुप्पा हाँ। कुछो बजबो करते चुप्पे रहबे गोर लगै छी अहाँके। आय की करते पार्टी भाई माफ कर छु कथु जब बदली त मार मार के ओछाइन के न जेबो तोरा नहीं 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 हमरा हमरा बाजे के नहीं। हाँ तो चल उठ उठ चल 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 ना, चल।